या ना तू या। की भेलो? कथी हल्ला करै तू? कथी ल अभिषेक अभिषेक करै छी? या ना, तोरा देखा दै या ना तू। बल सबल में हल्ला करैत रहै छै। या ना, खड़ा के दिल भेल छी, या ना रे। कथी हल्ला करै छै? अभिषेक अभिषेक कथी कहै छी तू? देखै छी, देखै छी, मन तऽ कहैया ये रुको ना। कपार भांगि दी। देखलियै अखनी? कथी देखबै? अहिना अहाँ बजै कोन छै। प्यार से बोललियै ओकरा, आँय? अहिना बजै छै बाप बेटा से, अहिना धए देबो सार हम। राखू ने पीरिया, अहाँ प्यार से बोले तिता नहीं अतियै, आँय? केना के बोलेबै? ओहिना बजबै छै अभिषेक रो, ओहिना बजबै छै। केना बोलेबै? बेटा अभिषेक रहतिया, केना के बोलै छै? एना के बजबै। ये भी चेक रे, कथी छै बुझै? ललका चिलका छियै। तऽ बूढ़ा गेल हमर बेटा। सार एहन बेटा तऽ नहिए रहितियै सएह नीक रहै। दबाल फानि कऽ स्कूल से भागि के आबै छै। गाय तू बच पड़ै छी, मुँह सम्हारि के बात कर। देखै छी? अब बेसी गारि पर भी तऽ बुझि ले, तू ठीक से नहि बुझबो। बेसी लांग लांग नहि कर हमरा लग। रे सार, हम जो तोहर बाप की तू छी हमर बाप? लाउ, ई लाउ। तू छी। ई लाउ। हम कहै छौ सार तोरा, हम कहै छौ हम अपने के रे सारा नहीं पुतर रह जेबो, तोरा हम खून पी जेबो, तोरा छोड़बो नहीं हम सार हम। ये ना ना जान स्कूल कैला? हाँ हाँ, धोके ओकरा पछाड़ी पड़ि गेल छियै। की कहलकै एखन? की कहलकै? धिया पुता छै, कथी करबै? तोरा सनक बाप हमरा नहि चाही, बिन बापे के रहबै हम। हे गो बाप, हमरा कथी लगती? हमरा खून गरम सार हम। चलो ना रे। तोरा हम खून क्या ए, पूरा से तो राखो ना, रावण खानदान से छिया। हां, आय लाओ तो। ई खून सार कर हमरा दे नहीं लिया जिया तो देतै। कर दियो, लिया खून कर दियो, लिया। ला ना मुड़ी पकड़ के, तोड़ ना दे, तोड़ ना दे, तोड़ ना दे मुड़ी पकड़। कहलिए तो सचो के तोरा लगले मुड़ी त कोई फुटा दे, कनियो दिमाग नहीं छै एकरा। सार तोरा गेले। गिटिया या धना छौ ना। ले ना, कोई फुटा गेले रा बुढ़बा के कहला। चल, तोरा चल, चीर तो बीचे बीच। अंगना में आदमी बढ़ गेलै। ए हे हे, की भेल? की भेलो तोरा रे? भेलो की? बोल ना तू। दादा, कहियो हम बाप के मुंह फेर देबो, हम से कह दै छियो। की केलको तोरा से? ए, बहुते हमरा मारैत रहै छै जखन मन तखनिए। सुन, तोरा कहै छौ समझी, एकटा बात बुझै छियै? के? कते एकरा कनिए टा से ओहि खातिर गाय कीन लेलिए। की कहलियो ओकरा? अहाँ लग रह देलहुँ हम। ए लाले रहे तहिए से उठा कऽ आनि कऽ पोसि कऽ कम कम छोड़ा कऽ दूध पियलियै जे कोरामे किए न छै दूध भात। अपना तऽ कोनो काम करे नहि छै। ऊ की बदमाश छै, हम तऽ कहै छियै ओहो से ई हुए तब ओकरा पाँच करतै। तोरा डरे के नहि छै पोता लाल तोरा। एकरा हम मारि देबो, कपार फोड़ देबो। हाँ। फोड़ देबो ओकरा। तोड़िए नहि, हाड़ गोड़ नहि तोड़िए, लेकिन हाँ। सिंह पकड़ कऽ मरखा बनबै छै, बुद्धि तऽ तेहे ने छै। स्कूल में दिए ओकरा तऽ दबाले तबाले फाइन जे मकामे पर से फाइन आ दबाल के तऽ बाते छोड़ि दियौ। हम की कहबो, हम भागे लागलियो न, दरबर देलियो, एक एक हाथ राखलियो दबाल पर, फाइन के ओकरा चलि गेलियो। तू रे? हाँ। आय रे? हाँ। ओ आ भाग अठारह। चली रे? हाँ, भाई के आयल छियै। ए तऽ किताब जहिना तिताब ए सब छोड़ि देने छियै और स्कूलेमे। चीज में तोरा छूट देना छियो आ पढ़े में तोरा कथी ले दू दबाल फाइन के भागे छी? बापे नहीं हेतै भी, बापे नहीं है। साला एहिठिना मुंह लगबे हमरा से? कथी भेलै? छोड़ दे रे। मुंह लगबे हमरा, मुंह लगबे, मुंह लगबे हमरा से। एकरा कथी ले मारै? मुंह लगबी? किया ना चेक होती ना? ई कल के चीज डालूंगा, फा डालूंगा, मरवा तू के तऽ डालूंगा। ओतबे कहलको की कहतो लाठी नहि लाग कहतो। दो ना। हे, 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 देख, तू लाठी लाग दे। साला सनकुट ने रह उठा ना दे, रे। सनकुट ने उठा दे। ना ना, तू लाठी लान। रोह रे, हे, हे, तू लाठी लान, एकरा मारि खून देबो। खा देबै। रौ, लाठी लान यार। ये बेटा सब बीस प्रतिष्ठा कतऽ गेलो? कतऽ गेलो प्रतिष्ठा? हाँ? बिगाड़ के रख देना चाहिए। हम तऽ बिगाड़। बिगाड़ल नहि छियै, एहिमे कोनो ए, दुइ मत सुन के तऽ बात नहि। अखनी एतने टा छै आ कही जे तोरा से हाथा मही करे ले तैयार छै आ जब अहू से न मारे दे, तू डाउन हेबी तब तोरा कोन दशा कर? रह सार तो ही अंगना में, हमही चलि जेबै। कतऽ चलि वही रह जतऽ बोन के पता तोड़े रह तोरा जेहने खातिर गाछ जेबै। हेबी तेहने घर दिया। हाँ, ये बड़ी कथी लए उखाड़ै छै एकरा? हाथ उठेबी? कथी लए उखाड़ै छी? पाँच कए देतऽ? किया रहे को दिना स्कूल के फी ती रहे छी, पैसा दै छी? फ्री मे आबै हैं? छै। एक एक महीना पैसा। लोग दू दिगर दुनिया के लागी बनबै छै पहलवान आ ई बाप के लागी पहलवान भेल छै सारी। मुंह कथी लए लगबै छी? जेहने गाछ रहबी तेहने ने पात हेतौ। आइ काल्हि दुनिया तहिना भए गेल छै। बुझि गेलियै, सब पालै छियै एकरा वही खातिर। हाँ। ये राम खेलना के खत्म क्या? ये खतम नहि क्या दही। पाल एक वएह देतो गदा में पी। करै छै करे ना। वएह सब चीज करतो, कर। कोनो बात नहि। कर तोरा के जे जे करी। ओइ बचि जेतै ने। मारे। खानदान में हट। देखी, एक रति अखनी एकरा छोड़ि दिए, सब साल राइस टिरबी। ढील करिए तऽ सब प्राणी के सुता। सब साल टिरबी गोल। बड़े सुन, तोरा कहै छियौ, बाप छियै, धिया-पुता। माय छियै, तू धिया पुता छी। एक थप्पड़ मारनाइ ओकरा फर्ज छै। आब तोहूँ ओकरा मारबी जरूरी नहि छै। एनामे संस्कार खराब हेतै। ककर पोता छियै रे? ककर नाति छियै रे? दसनाक। ए की कहतो? नामो प्रतिष्ठा किने भी, पढ़ि लिख ले बढ़िआँसँ। तकर बाद जे भी बात हेतौ दिमाग से कर। एहि हाथ लगा लगी करै छी तऽ ओनामे लोक नीक कहतौ, कहतै केहन दादा छै संस्कारी, आ तकर पोता देखी केहन भए गेलै। एहि खातिर खिएलियो पिएलियो दूध दै रे। से नहि छौ, बार बार आबै छौ, हमरा हाथ पकड़ि के उखाड़ै छौ, मुड़ी घुमायल करै छौ। केलही की से? कुछो नहि करलियै, हम ओतऽ बैठल रहियै, ओना सुतलियै ने तऽ ओ हमरा बोलालकै, मारऽ लागलै। कतऽ से तू तऽ एलही? स्कूल में रही ना, आइ छुट्टी छलौ? नहि रहै, एकटा मास्टर के धकललियै, हाथ टांग टूटि गेलै, वएह डर से हम भागि गेलियै। देख बहुत नीक काम केली, तऽ काबिल ओहिमे तऽ बनी। चारू भर दबाल छै तऽ तू भागलिही केना कऽ? दबाल फानि के चलि आबैत रहलियै, भागि यौ गेलियै। समझी। हँ आब कहू, मास्टर के धकलकै, टांग टूटि गेलै, मास्टर के तऽ काम छै एक थप्पड़ मारनाइ, हँ तऽ एक करची मारनाइ, आ ई मास्टरो के धकेल के टांग हाथ तोड़ि के गेलै। आब बाप के धकलै छै कहीं ओतऽ न हाथ लागि जाय। ककरो नहीं छोड़ते। यौ संस्कारी बन, संस्कार बन, जो स्कूल जो तोरा किछो कहतौ मास्टर तऽ हम आबै छी, चल। जे पैसा लगतै देबै, जो देबै करबै। पैसो लए लिअ तऽ अपना मम्मी से मांगि कऽ चलि जइह। ये कथी लोना करि कऽ बैठल छियै? आँय, हम कथी कहै छी सुनू ने। कहू ने। कहली कि हमरा एतऽसँ जाइ लए लेट भऽ जेतै, बुझलियै? बाजारमे जे रूम लेने छियै ने तऽ ओतहि रहबै, ओतहिसँ ऑफिस करबै। असगरे रहबै बाजारमे? नहि नहि, भैयो रहतै, भैयोके ओतऽ दोकानमे काम लगा देने छियै। भैया रहत ओहि ऑफिसमे, हम यहाँके नन जायब सब दिना गाड़ी पर। लेट भऽ जायत, कहियो अहाँ नहि रहबै घरमे तऽ नहि ओतऽसँ रहबै तऽ ऑफिस लगे पड़ै छै। हे तेरीमे, केना के यहाँ असगरे रहबै? आ तऽ हम कथी कहू? तऽ लिअ तऽ यहाँके सएह मन छै तऽ तऽ रहब। चल छोड़ि दियौ ने तऽ। ये पहले अभिषेक को छोड़ा के स्कूल छोड़ दियो ना, तब छोटकी के ऑफिस छोड़ देब अहाँ। यहाँ कहै छियै बौआके जगह छोड़ि दियौ, आ एतऽ सप्तरी वाली कहै छै एतऽ हमरा ऑफिस छोड़ि दियौ। दुनू टाके एकेटा हेतै लए जायल। यहाँ आरके बात के नहि बुझै छी, एक खेपी हेतै दुनू गोटेके छोड़ल। हम ओते नहि बुझै छियै, पहले अभिषेक के स्कूल छोड़ दियो, ओकर बाद छोटकी के ऑफिस छोड़ देब। छोटकी अहाँ रहि कैला जेतै। ओते उगताइ छी? हम कहै छी कि नहि, ये ने सुनू ए ने, छोरा हमरा नाक में दम करि के धेने है। हम कथी कहै छी से सुनू, बौआके पहिले दऽ अबियौ स्कूल आ तकर बाद हेतै तऽ हम काल्हिओ जेबै। हँ तऽ वएह हँ, तऽ हम से कहै हेतै। छी, यहाँ आइ रहि जाउ, थाकल मारल छी, तकर बाद काल्हि से यहाँ ऑफिस कर। होतै तऽ काल्हि हमरा सवेरे पुगा देब। छै कतऽ ओ बबजेठिया? छै कतऽ? अंगने में छै, छोरा खाय ले देने रहियै, कहलियै एकर भात खाय ले तऽ जिय। हम बौआ के नाना आबै छी तैयार करि के। कोना छी रे बबजेठिया रे? छोड़ि दियौ ने, हम कैले ओना चढ़ल रहै छियै। धिया पुता आब नहि बुझै छियै, धियो पुता आइ काल्हिके जमानामे बर्दाश्त नहि करै छै, तऽ प्रेमसँ ओकरासँ बात करबै कि नहि? चढ़ि बढ़ि कऽ बजैत रहै। एकटा बेटा रहियै ने हम, बापके कहियो नहि एना गपशप करै छलियै, भरि मुँह तऽ बजले ने रहियै बाप से। बापे के सिखल सिखै छै कि नहि? मानै छियै कि हमरा दुइटा घरवाली छै, एकर ई मतलब नहि ने छै बेटो हमरा ताना मारता। हँ तऽ ओकरो ओकरो की कहै छै दोस्त सब ताना मारैत हेतै ने जे तोरा दुइटा माय छौ कहि कऽ। तऽ छै तऽ भाइ छै, छै तऽ ओहिमे छै। कोन ई। कोन एहन बड़का बात भए एहन गेल? कोन बड़का बात, बापे से सीखै छै, बुझलियै कि नहि? राखै छी हम, निमा पैतवाल करै छी हम, लोक की करै छै? ले जाओ, जाओ जाओ, ओकरा अथी करके दुलार मलार करके ओकरा नना जाओ। ना ना एतै ओना से आ तब ओना ना नहि मानतै ने तऽ एक बेर फेरो स्कूल पठा के देखियौ, आ नहि हेतै तऽ हमरे लग राखि प्यालामे कुछो बजतै एना ओना, छोड़ा तऽ देबै, असगरे पड़तै तऽ देबै गदगद। पागल छी अहाँ। तऽ ओहिमे लगै छै कथी ललका कपड़ा, कुछ धागा कौड़ी तामा पैसा से सब। घुस कऽ देतै। हे, की बात छियै घुस कऽ दे? गप करै छियै कोनो तऽ बाबू से गप करे के छै ओतऽ कोनो। बैठल नहि होइ छौ, देह मन होइ छै से देखियौ तऽ बूढ़ बकरी हुरार से ठठा जे करै छै। बाबू से कोनो बात तऽ करे के बाबू छै। तऽ ओतऽ से गप हेतै। बीच में ओतऽ से बैठा देने कनी हटा। कहियो कहै छियै तऽ बाते नहि बुझै छै। चलियो जब से नहि हेतौ। कतऽ कतऽ घर छौ? इएह घर छै हमर, तऽ कोन इएह घर छै? घर छियै। हम बेटी लग छेबे केलियै, आ ई बहिन लग रहैये जे नहि होइ छै। बहिन लेने रहबै तऽ कतऽ रहबै? माटि तोरमे चलि ने जो। माटि तर गै तऽ श्राद्ध सब कए देबू की हो चल। जकरा अंगना में छै तकरा भारिये ने लग छै, तोरे बड़का भारी लगै छौ हमरे छै ना। देखियौ अहाँ बजै छियै कोइ बेर कुछो। हम तऽ कहै छी जे अहाँ दुनू चलि जाउ। से नहि ने, फेर घर ने बान्हऽ पड़तै यौ डीती तऽ जे नहि होइ छौ एहिठिना। तू की करबह? हम तऽ घर बारियो कऽ कट लगै छै। कतऽ जाय नहि छौ? जतऽ घर छौ ततऽ। हमर घर तऽ इएह छियै। कहियासँ घर छौ? तोहर बाप आनि कऽ बान्हि देने रहौ घर। ए जाहि टाइममे कोइ नहि रहै, एतनी एतनी रहै, ताहि टाइमसँ तऽ हम छियै से ने समझियौ। 10 बरससँ तऽ एहिठाम चाटै छियै, रहै छी। आँय, हम तऽ ओहो चाटि नहि रहलियै तऽ काम धन्धा करिके तब खाइ छी। आँय, घरमे तऽ कोइ कुल खुट छौ नहि जे देखबो करतौ। लपड़ा दिए एखन हम बाबू। बाप जे काम देलकै एकरा तऽ हम जे पैर जायब तऽ एकरो कहियो जाय लए तब जायब संगे। हम कतऽ जेबै, हम कतऽ जेबै, ए हम कतऽ जेबै, हम कतऽ जेबै? जतऽ मन हेतौ ततऽ जो ने, मोर जोड़ि दिहऽ। तो ततऽ मन देतौ ततऽ जो ने, चलि जइहे, मरि जइहे। देखै छियै केना केना उल्टा पैची करै हम छै। की देखबै? ए ए दुनू के लीला देख कऽ जे हमरा एहिठिना कहियो फजगज नहि हँ हेतै, से करऽ से ई लगल। बहरबैया से आबि हम कऽ करऽ खेल लगल। करै छै एहिठिना। हम करऽ लगल। हम करऽ लगलियै ने तऽ के के हम तऽ अखनियो लाइनमे से कुटी लगा कऽ एलियै हँ, आ तू की करली भरि दिनमे? हमे कथी नौकरी गाछ न छै तोरा बाप के, हम देबै कुटी लग। हम तऽ ओहो एक छिपा भात खाइ छै, परसन लेबो नहि करै छै, तू तऽ अरैया अरैया चापै ओ छी। जे रोज छै ओ हम नहि आइ छोड़बै। से भनसा बंद। हँ, बंद होना चाही। हँ बाबू, ठीके कहली। भनसे बंद करू। भनसा बंद। दूटा के रोटी अपन हेतै हेतै, नहि तऽ बस। ये रह नहि हेतै। भनसा तोरो के बंद, दुनू के बंद। हँ, हमर कथी लए, हम कोन गलती करै छी? गलती चलू करियौ, अपना नहि के करियौ। ओतै खेबै। आब ई कहै छै जे ई जेतै तब हम जेबै, एकटा आओर एतै उ कहतै उ जेतै तब हम जेबै। तब हम तऽ एहिठिना कथी छै अखरा? अगरा छियै। ना, अहूँ के कहै छी। हँ तऽ हमहूँ सएह ने कहै छी यौ। सएह तू की कहबी? अखरा छियै। एहिठिना हम जमा केने करियै, एहिठिना कथी खोलने छियै हम? हँ, कथी कथी ने कहै छै उ मंदिर में जे खोलना रहै छै सब धर्मशाला। अरतियासी परतियासी आ सब भोजन कर भोजन कर। सूद। धर्मशाला नहि छियै ई। हमरो कहै छियै ने। हँ, तऽ हमरा अहाँके तऽ बात बुझल छै जे भागतै कोनो बात छै। की गोर लाग दादा, गोर लाग। तऽ बात छै तेना तेना। तना तना की कहै छी? नहि करऽ। हँ, जाइ ए छी। जाइ छी तऽ इसकुलमे ककरोसँ मारि लड़ाइ झगड़ा झाँटी कुछ न होना चाही। पढ़ै लए दै छियौ, टाका दै छियौ, भाव डॉक्टर इंजीनियर बन न, बाप दादा के नाम रोशन कर न, तब न भेलै। कए कट्ठा बेचलियै जे देलियै नाति के? दिअ पड़तै ने, इंजीनियर बनतै तब एकरा देबै। पठा दे, लेट हेतै ने तऽ। रे हँ। जे या छुट्टी रहतो तऽ या तू घर एबही, या घरमे कोनो फंक्शन रहतै तऽ या घर एबही, न तऽ तू एहि रामा कोठलबा से दूर रहबी। बर्थडे जाहि दिना हेतै ताहि दिना लाबू। ले चल। बड्डे। ले चल, अरे तक ओना चल ना। दबाल फानि कऽ आबै छै। तऽ बाबू की कहै छ तू? हम तऽ सब काम करके एलियै। के नहि केलकै? तोरा ककरा पर ध्यान छ? हमरा पर? बुढ़बा एकोटा काम नहि केलकै, ओकरा कथी कहलियै चलियै जते। हमरा काम धंधा नहि चाही, आ तोरो के नहियो रह न तैयो हमरा एते काम कोन नहि काम छै। करबै हम? हे, देखियौ तऽ बाबू। कोन काम करबै, कोन काम करबै? तोरा तू कह ने कोन काम करबै हम? हम कामे करे खातिर आयल छियै, काम करे खातिर। देखियौ तऽ बाबू, मारै छै। मारते मारते सामने तोड़ दैय तऽ फेर कथी लए? कथी लए? जो ने जतऽ जेबही ततऽ, हमरा लए की लेबही? आ तू रहबी एठने? नहि। उ जे है तऽ ने डीह बान्है के हमरा नहि रहितियै ने तऽ हम देखा हम देतियै। तऽ घर बान्हबै। एगो बाबू। की? एकटा कर ने, आ बर्दाश्त से ऊपर हम देखै छियौ। हँ, हमरो। हम ककरो अजूत ककरो। तब देखियौ तऽ उराट मारने छै। हम कहै छियै दुनू के पठा दही। केना के कहबै? आब गाड़ी लाबै हँ, तब टाइम के ओइठ के देबै। केना के बोझ। ना ना, यहाँ सब सिंह पकड़ के मरखा करै छै, ओकरा खोहाउ मारै छै, ओकरा गाँव हम तऽ कहलियै ई बात, एहिना धर्मशाला नहि ने छियै एको जे आयल गुदस्ता के खाना यहाँ के बनै छै। बेटी हमरा साथ में बियाह भेल छै तऽ यहाँ रहबै। रहबै। ओकर बहिन के विवाह हमरा साथ में तऽ ओ ए बहिन के लाट में यहाँ बसबै आ बेटी के लाट में यहाँ ना, हम बसबै। चलि जइयै ससुरारि आ सर बेटो सबके लाबि के एना रही। यहाँ सब लाबऽ दुआर हमर पड़तै माय ने। छै ओतऽ। कतऽ? यहाँ सब दुआर हमर माय नैहरा चलि गेलै। नहि तऽ ओकरा मनबऽ पड़तै अहाँके ने। सामने मे हम बैठल रहै छियै, कुछो हतो कला काम करैत रहै छी आ दुई मुट्ठी खाइ छियै। बुढ़वा जकाँ ये करैया तऽ नहि खाइ छी। सुखायल चलि जाइ छी जा खाय ना कऽ। निकलो ना, मिला लिये ना ये बोली के। चलि जो तू ममहर, तू अपना माय के लाग लाबऽ, हमरा नहि नीक एतो लगैया। तऽ एतो नहि, एतो तऽ छोड़ि दियै, कहियै तू 6 महीना ओतै रह। आब हमर जे छै दिमाग खराब भेल चल जाइ छै। तोहर के लड़बो करबह तऽ ओना दुआरि पर जाके लड़बह तऽ नहि हेतै। नहि लड़ै छै बाबू, ई बुढ़बे हतो ए चपबही के देखबही हुरा। एकर जते सहबै ने तते ई ठोंठ पर चढ़त। हँ मेजमान। ताहि दुआरे एना ओना ताकि कऽ सुन पाबै ने। हँ। एक दू देबो करबै गाँछ तब कनि हड़कलो रहत। मेजमान, अहाँ के डर से हम राति के नहि होइ छै ने, एके चौकी पर सुतै छियै दुनूटा। नहि तऽ जे गतर महीना के चुट्टी काटबै ने, हम चमड़िए काटि कऽ खसा तऽ से अहाँ कह पहिले कहते तब हम ओते कलम भगा देब। देने। चाही अखनी हम यहीं के डाँटब यहीं के। देखियौ तऽ केहन बढ़िआँसँ समझाबै छै मेजमान, लेकिन ओ कुत्ता छै, ओ समझेतै कहियो? एकटा गप कहब? हँ। अहाँ छियै तऽ हमरा एको रत्ती कस नहि लगै। नहि लगै छै। एकटा जुइते एकटा बुद्धि फुरा दै छियै, नहि काम करै छियै तऽ करबाबो करै छियै। बहुत बात छै। लेकिन बात एकेटा छै हँ। जे एकरा कोनो भाजा हटाउ नहि। हँ, उएह तऽ कोन बात करबै? आब अहाँके जे भाज होइए ताहि भाज कए कऽ एकरा हटाउ। कौन कहै छी यहाँ के अखनी यहाँ के हम डांटब हाँ पूरा। हाँ। यहाँ कहब मेजबान हमरे कहै छ, दुख नहीं मानब, ओकरा देखावा के लेल करऽ पड़तै। आ यहाँ बात नहीं बुझबै तऽ जाउ जमा रहिए करू तखनी से चित भरि के हारि गेलियै। बाप बाप है, बेटा बेटा है। कते बुद्धि आनै छै खाय वाला बुझि रखबा पड़ै छै। कतऽ जाइ छी रो अनुराम खेला नहीं यार, हमहूँ छोड़ जायब। दे। नहीं नहीं, अपनो के यदि किछो करबी तो एकटा तोहर सार छौ, एकटा ससुर छौ। बाबू हाँ बड़ी नीक से मारना चाहिए नस्तर। तहिना हम ओना मारि देने छौ नस्तर। अपनो के किछो करबी ने, सुन ने किछो आँच नहीं तो बदनाम हेबी। नहीं गो बाबू, अपना देह पर नहीं। भन दुनू टा लड़ते, दुनू के तामस लड़ते, दुनू अहा डाढ़ी कए के भागते, ओकरा गप में हाँ नहीं नहीं कही। ओकरा सनका देलियै, बिठू काटैत काटैत तऽ दसमा के पजरा फुला देतै भरि। हाँ हाँ आ कहलियै देबो करियौ 2-4 पैकेट ले छोड़। समझे हाँ कहियौ अपने सब के वएह बात कहलिए, कोई न कतौ कोई जेतै। न कतौ जेतै। कथी ला जेतै? जेतै जाना क्या कर रहे कहिया सब गोटे एक परिवार मिलान छियै। क्या कर रहू हेतै जे भात छै हेतै हेतै। आ ई डमा डिग्री उठबै छै नहि। से रसुआ के जे ककरो सार एल छै डबल डिग्री की उठबै छै हम नहि, तो से अहाँ सब फरियो से अगर चल भरि देलियै। फरिया दै छियै हम या न कहै छियौ। ई दुनू बापू तो चलके है सिखा बुद्धि हम बुझि गेलियै। अच्छा अपना दुनू घर रहनै छै तऽ मिलानी करऽ पड़तौ तबे ने कोनो काम हेतौ। तऽ हम कखनो गरमेबो करबो तऽ कखनो ठंडेबो करबो, बुझली ना? ना बाबू उ बात सब हम नहीं बुझब। तऽ की बुझब? जकर निमक निमक खेलिए हाँ ओकरा सरिया दिअ पड़तै। हमरा बुते ई गद्दारी वाला काम नहीं हैत। अहाँ जे तऽ करबै हमरा छी बुते हेतै गद्दारी के? से अहाँ अपन जानू, हम अपन गद्दारी जानबै। देबो हम समरी छोड़ा हम तऽ लेबो। अंगना में रहबे करबै, खेबे करबै। कथी खेबे करबै? एहि अंगना में स्वामरी नहि तैन देलियै तऽ फेर चिन्हिया तू। आ नहि तोरा बुते नहि हेतौ तऽ निकलो अहाँ। हमरा बुते की नहि हेतै या की हेतै से रातिमे पता चलतौ। हम तऽ तोरा से निर्लज देखबे ने करलियै है कतौ। छेबे ने केलै। एहन निर्लज आदमी एते दिना से कहाँ धरल एते लाइसेंस बेइज्जती पुस्तक आदमी। पर लिख देना छै, लाइसेंस देना छै निर्लज के। एक नंबर स्थान हम अथी में पर हमरो के तऽ लाज से मरि जेतियै, दुइये नेपाल पर खाइ छियै। भारत में। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।